हां भौजी भाभी सुनू। हमरा भौजी कहब त झाड़ू से झाँटब। हम अहाँ हमर ई घर वाला भेलै, समझलियै ने? एकरा समझ झाड़ू से भेलौ। नहि झाँटू। सुन कलंक नहीं ननद ननटिलकी भरि दिन आब घूमैत रहैया फिरैत रहैया। एकटा हम जे कहब कुछो बात तऽ सुनते नहि, मुँह टेढ़ कऽ एना एना करि कऽ भौजाइके तऽ भौजाइ बुझबे नहि करै छै छिड़की कहीं के। कुमार छल्ली, कुमार छल्ली के बियाह करतै तऽ की जाने ससुराल मे केना रहतै नहि रहतै। आइ बात नहि सुनै छै कुमार छल्ली गैया। आइ आइ कतऽ जाइ छियै? हम कतौ जाइ छियै, अहाँ कुछ कोन मतलब यऽ? कहियो तऽ नीक से बात करू, प्यार मोहब्बत के बोली बोलू। हमरा के पूछे वाला छियै हम कतऽ जाइ छियै? हमरा के पूछे वाला छियै? अहाँके भौजाइ छियै, हमर अधिकार छै पूछे के। हमर my बाप अखनी छेबे करले तऽ अहाँके कोन अधिकार बनैया हमरा पूछे के? दोसर के ननद के देखै छियै कते नीक से बजै छै, एकरा मुँह मे तऽ आगि बज्जर खसि कोन जाइ छै छै। हमरा मुँह मे बज्जर खसल छै? बज्जर खसल छै। फलवा बेटी कथी तोरा हरदम होइत रहै छौ बंगा के बेटी हरदम? आइ कर मतलब कि ई प्यार से जवाब नहीं दे सकैया। अहाँके बेटी के कथी खा के पैदा कर लिए रह? की भेलै गे? की करही गे? कहै छियै कतऽ जाइ छियै? हमे कुछो नहि करलियै बुझली। हाँ। हमे जे छै ने घर से निकललियै ओन्ने भरा जाइ रहियै। ई की कहै छै कतऽ जाइ छियै? अखनी अखनी तो हमरा पूछे वाला छेबे करली, ती हमरा के से पूछे वाली? ठीके तऽ कहै छै गे मौगी, तू जे बिलाइन है हमरा बेटी के रास्ता काटै छी से पहिले अपन जुमान सम्हारि कऽ अपन आँखि सम्हारि कऽ तकर बाद हमरा बेटी के देखल कर आ बाजल कर। अच्छा मतलब बेटी के अहाँ पूरा देह में घुनाटी धरलक या कुछो कहै छी तऽ नहि जुबान करै छै। बात कर समझ गेली? गै? ए जाओ ना ओना जाओ ना। कथी देह में गुण लागल छै? कथी गुण लागल छै? तोरा या हमरा बियाह कर देबै ने तऽ ससुराल में या तोरा मुँह लऽ कऽ कथी जायब। लावलको? तोरा कथी लावलको? तै के हमरा बेटी के साथ तू एना किया बाजैत रहै छी गे मौगिया? ठीके तऽ तोरा कहलको। ठीके कहलकै। मतलब कि अहाँ ओकरा चढ़ा के कपार पर के मुँह नाचै लए रख देने छियै। कहलियौ की जे राखि देलियौ रे खाय लए, ओ एकटा खाना 13 बजे के बनबै छै, अथी गोरा तर में छलौ दालि भात तरकारी रोत के राखि देने रहियौ, खा लेलही बसिया भात? नहीं हम नहीं खेलियो। किया नहीं खा लेली? तोरा तऽ बाइस खाय के आदत छौ, तऽ ताहि दुआरे हम जाय लगलियै दूरा पर तऽ हम राइते हम की केलियै बाटी कटोरा में निकालि कऽ झाँपि कऽ राखि देलियै। जाइ छी। अच्छा ई तिल बिछनी के दियौ, थारी थारी खायत आ घूमत। अखनी जे ई दुपहर में कतऽ जाइया बेटी घूमै देखै लए? छी केना बोलै छौ? कतऽ जाइ छै? कनी संगी सहेली लगन जाइ छै। तू एना किया मौगी हरदम सब एकरा लिए घर में काम नहि छै? हम एकटा नौकरनी छियै, काम घर में करे वाला। नौकर अखन जे बाहर के काम होइ छै से हम करबे करै छियै, भोजाइ छै तू करबे करै छै, तऽ आब कथी करतै? मन में आम आ बगल में ईटा। घरे घरे पंचायती करे से फुर्सत नहीं भेटैया आ बेटी के घूमै से फुर्सत नहीं भेटैया। माय की बोलै छौ? अहाँके my बाप के नौकर छियै हम। आँय? जे जतऽ जाइ छी घूमे ला जो झट सना जो फरसन चले गेल। समस्या नीक नहीं छै दाइ, देखै छी केना केना हवा पानी भऽ रहल छै आ घर में भोजाइयो नहि देखऽ चाहै छौ, ताहि ला नहीं रुकिहे, जो मिल के जकरा संगे संगे हम आबै छी तुरन्ते। हाँ चलि अइहे जो। बाप रे भेज देलियै, भेज देलियै, भेज नहि दियै। कहियो उड़ैर घरमे जा ने, उड़ैर जा तब बुझब। मुँह पकड़ के हम जे छै से रांगि देबो अखनी। मुँह पकड़ के रांगि दै छै, मुँह पकड़ के। हमरा घर वाला कहै छै जे कथो जेतौ फूल चौबिया तऽ ओकरा जाय नहि दिया। हमर बेटा के तऽ तू मते मारि लेली हन। जखने बियाह कऽ के पहिले जे छै से हमरा बेटा के तते कुमार रहे, भाई बहिन में तते नीक जे छै से रिश्ता रहे, आ जहिया से तू ओकरा नून तेल बढ़ा के पता नहीं हमरा बेटा के की खिया देलही। नहि तऽ एते अहाँ बेटो के चढ़ा देतियै तऽ ठीक रहतियै, बेटी के बहसाय नहि ने। अहाँ एते ने बहसा देलियै, एते ने बहसा देलियै, नीक बोलैया बोलैया को माथा जे फाटा लगली मौगी अबिते अबिते एते ने बजबै छै, रौदा मसा के जरल मरल एक चूरू पानि देतै। अखनी माथा नहि फटल, जब बेटी कुकर्म करत ने तब माथा फटत अहाँके, बुझलियै? हमर बेटी कथी कुकर्म करतै? तोहर भौजाइ करतौ, तोहर बहिन करतौ, तोहर my करतौ, तू कर। हमर my भौजाइ तऽ नहि कहियो करलकै, लेकिन अहाँके बेटी जरूर हाथ से निकलि जायत। आइ हम समझाबै छै, देखियौ हमर साफ दिल छै, हमरा मन में खुटकि रहल छै, कुछ न कुछ करत। अहाँके बेटी चालि शिक्षा से एहन छै, कुछो नहि करतै, जल्दी करि खाय ला पानि आर। चारिटा मौगी छौड़ी करे छै। पानि नेने एक लोटा पानि नेने रहब। ठिंगलैया के किए न कहलियै पानि लागे बेटी, एकर दीप निसी पानि ला किए न कहलियै? हमरा ढेरी काम छै। बेटी साफ नहि समझै छै। भैया बाहर में छै और मम्मी भाभी घर में छै, तऽ मम्मी और भाभी के मनाइए लेबै कहियो ने। हमर बेइज्जती नहि ने हेतै? नहि, अहाँ कुछो बेइज्जती नहि हैत। हां तऽ से अपन अहाँ सम्हारबै, अहाँ देखबै। अखन हमरा काम करे कते घर में हमरा बजबै तऽ बजबै तऽ हमरा लगैया अथी भेल गेल। ए ललमुनिया चाची की भेल बौआ? आप कहिया पैसा देबै? अतेक दिन तऽ भऽ गेलै, आ रोज रोज जब हम आबै छी तब हमरा बुढ़वा बना कऽ बौआ अहाँके चाचा के कनी काम काज नहि लागि रहल छै, ताहि दुआरे 2 महीना से काम बंद छै, बस झट सन जखनी काम लगते पट सन अहाँके हम पैसा अहाँके नहीं कहू की कहलियै जे 10 दिन में दऽ देम आ 10 दिन के बदला देखू कते दिन भऽ गेलै। ई बात तऽ ठीके कहै छियै, अहाँके पैसा रखने हमरो को एना काम करै छै, हमरो काम छै ने। ई बात तऽ ठीके कहै छै बौआ, हम तऽ इएह कहम जे एते दिन रुकलहुँ तऽ किछु दिन आओर अहाँ रुकू, ओहिके बाद जे छै से पैसा अहाँके चाचा के काम हेतै, मालिक देतै तुरते अहाँके। एगो काम आब अहीं टाइम दे दियौ, हम ओहो टाइम पर चलि आयब, वएह समय पे हम अहाँ लए ओना हम नहि आयब। हम कोना दियै, मर्दाबा तऽ हमर कहले में नहि बात मानै छै, एगो घर में हमर पुतोहु ने हमरा बात पर चलैत रहै छै, की कहियै केना टाइम दे। कहलहुँ की हम अहाँके शाम में हम कहि देम जे कहिया देम पाइ। ठीक है, अहाँ सोचि समझि कऽ कहबै, ई नहि छै जे हँ काल्हि मतलब 2-3 महीना एक्स्ट्रा टाइम लू कोनो बात नहीं। ठीक छै, ठीक बार बार आबै ठीक नहीं ने। ठीक छै बौआ, हम शाम में अहाँके सोचि कऽ हम बता देम, जाके अहाँके हम कर्जा रखने छी तें ने हरदम हमरा रास्ता। ठीक छै, अहाँ घबराउ ना, टेंशन नहि लियौ, नहि हेतै 2-4 महीना आओर लेटे लागतै, आराम से देबै। गोल के छियै अंकल जी? My uncle नहि छियै, एकरा से हम बियाह कर लेलियै ये। वाह चाची यौ, इतना कटा देलक यौ। ए यौ की की कहली तू गे? हां वाह, हमें कर लिए कुछो ने, भौजी हमरा से रोज रोज लड़ाई, तोरा हम कहै छियौ बियाह कर दे, तू बियाह नहि कर दे। तोरा हम जे छै से बियाह करे के लेल सोचिए रहल छलियै ने, कहिया तोरा जते तोहर उमर छलौ त यंग जे छै से लड़का खोजे छलै, दादा के उमर के ई केहन छलखिन जे पोती के उमर के सब बियाह केलखिन। बात सुनो तो पोती का ओ दादा उमर के नहीं छियै, हमरा जे छै हमर पत्नी गुजरि गेल, शेर संपत्ति के सम्हारे वाला नहीं केओ रहे, हम सब बात पूछ के कुल खानदान पूछ के विवाह के लिए हैं, हम कोनो गेल गुजरल लोक नहीं छी, बुझलखिन। ई की करलक बेटी धन लक्ष्मी की भेलो गे? तू गरीब छी ने, बहुते अमीर छै, बहुत पैसा टका वाला छै, बुझली, ताहि लए हम एकरा से बियाह के थोड़ी संपत्ति से लोग बियाह कर छै, लेकिन तो अपन जिंदगी के की कऽ लेलही? जिंदगी हमरा लिए ठीक छै। आगे माय माय एना आबू, एना दलो ई धन लक्ष्मी की करलक अहाँके दादाजी? एकर बाल बच्चा जे हेतै ने से कहतै कि एकरा छेड़ दादा, बुझलियै, पापा पापा नहि कहतै, कहतै दादा दादा। थोड़ लवनी भौजी। हां भौजी, भाभी सुनू, हमरा भौजी कहब त झाड़ू से झाँटब। हमर ई घर वाला भेलै, समझलियै ने, एकरा झाड़ू से नहि झाँटू। सुन कलंकनी, तोरा सनक अगर कुलहसनी बेटी रहतै त चाप चढ़ा के जे छै से मारि देतै या जहर खिला के मारि देतै, लेकिन हम जे एते जानतियो रह गे कल मुही त सोरिये घर में नून चटा के मारि देतै। तू की कैलही? बाप रे बाप, हो दैबा, हो दैबा, हो भगवान, हो सबके बेटी दियो, लेकिन ओहन नहि दियो। माय ठीके त करलक ई बुढ़वा से शादी करके, मतलब कि इन दिन कम आ इनकम ज्यादा हेतै, सब कुछ सब कुछ बढ़िया है चाची, सब अब हमरो कर्जा जल्दी सधा देबै। मजाक करे के हमरो कर्जा जल्दी सधा देबै। चुप, अहाँ के घर में अखन ई घटना हेत रहा त कतेक जे छै से मन भाग लिया से किया? एकर घर में एकर my बासा के बेटी के रखना छै जे आ भाई चुप चुप रहो, नाक कान कटा के एकदम से हमरा से आबै छै मुंह बेटी के संभालू, एक बोले क्लास नहीं छै, चार गो लोग के थूक दिया दियो ना पूरा गांव समाज में लोग की। अहाँ जते करै छी अपन जिंदगी के अपन सोचल के हम अपन आप शादी क क कैल के बुढ़वा से करो, दादा से करो, नाना जे करो, दादा नाना से करे त ऐठिना की करे ले ले मुंह ठा के कुत्ता कुत्ती सब हैं जना तना हमर घर छै, हम ऐठिना रहबै गै में एकर घर छै ई बताबू नहीं नहीं सुनू, अहाँ बियाह कर के लिए त अहाँ के घर भेलै कि अहाँ के नैना में घर? भौजी इहो अहूँ सुनू, कतबू हमरा किछ कहब आ इहो सुनू, एहन कोनो दिक्कत नहीं छै। अगर हिनका सबके दिक्कत होनि जे हम एको दिन एहिठाम नहीं रही, हमरा कोनो कमी नहीं है, हमरा भेल 12 13 15 साल के लड़की से सब बात बुझलिए, जहन उम्र कम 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 शर्म होना चाहिए। अखनी ना जहन ई अपन दुखरा के पैसा के लोभ में धन के लोभ में ढुक गेलै, आगाँ चल के काम देतौ ये, बुझली ने भौजाई जे फटर फटर करै छौ ने, देखी ने केना केना आगाँ चल के मारतौ 2 गजन करतौ त हमरे आर के काम देबो। ई बात ठीक है छल, लेकिन हम तोहरा जिंदगी के लेल सोच रहल छी। जिंदगी तिनगी छोड़ी दोनों के कहू निकले लग त हम ठोट पकड़ के निकाल देबै। ए छोड़ू रह दियो भने ठीक छै, चलू जाओ गांव में हल्ला करू जाओ। देखो बाबा से समझ गेलियै त दादा समान हमरो त अचानक में अंकल कहलियै त मेहमान जमे बाबू आब जे छै से हमरा बेटी के बियाह भ गेलै त बियाह त हर समय नहीं होइ छै, एके बेर होइ छै, कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहीं छै जे बना लेलियै और तोड़ ताड़ के फेर हटा देलियै खेल लेलियै। त ताहि के लऽ कऽ कहलियनि जे हमरा बेटी के जिंदगी के सवाल छै, जाथिन ठीक से रखथिन, लेकिन ई बहुत बड़ा गलती केलखिन, अपन दिल पर हाथ दऽ कऽ करथिन। जहिया हमरा बेटी के खाय खिलाय के समय उमर एते तहिया त ई चचरी पर चल जेथिन। नहीं नहीं से एगो राखो हमरा सही हमरा नाक कान कटा देलक। चलू दुनू टा निकलू हमरा घर की my भगाबै छौ। अच्छा।